असक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब याकूबक पोथी के एके अध्याय में छी। आजुक दिन हमरा सब 1 अध्याय के 9 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि देखब। तहन आउ आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 9 पद के पढ़ि कऽ आरंभ कऽ रहलहुँ हेँ। हमरा संगे अहूँ पवित्र पोथी के खोलि लिअ। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 9 पद। विश्वासी और विपैत आ संपन्नता जे भाय अथवा बहिन दरिद्र छथि ओ परमेश्वरक द्वारा प्रदत्त अपन श्रेष्ठता पर गौरव करैत। अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे हम तऽ बड गरीब मनुख छी आ हमरा लगमे बहुत किछु नहि अछि आ हमरा लगमे बहुत धन नहि अछि। हमर मित्रवर, जँ अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ तहन अहाँक लगमे बहुत धन अछि। स्वर्गमे अहाँक लेल बड पैघ एकटा खजाना राखल गेल अछि। चिंता नहि करब, निराश नहि होइब। की अहाँ एहि बातक सोचनाइ नहि बंद कयलहुँ हेँ जे अहाँ अलगमे एहिठाम धरती पर अछि, अर्थात अहाँ एहिठाम अलग धरती पर छी आ यीशुक लगमे अहाँक की अछि? हमरा सभक हुनका लगमे सब किछु अछि। संत पौलुस लिखैत छथि एहि बातक ओ पहिल कुरिन्थियोक पोथी 3 अध्याय तकर 21 पद सँ लऽ कऽ 23 पद मे एहि बातक ओ लिखने छथि। एहि द्वारे केओ मनुखक ऊपर गर्व नहि करैक, सब किछु अहाँक अछि। किएक नहि तो पौलुसक आ नहि अपौलुसक आर कैफरनेवाक संसार रहैक, जिंदगी के मृत्यु रहैक, भूत अथवा वर्तमान रहैक, ई सब तऽ अहींक अछि। मुदा अहाँक मसीह और मसीह परमेश्वर छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय 21 पद सँ लऽ कऽ 23 पद के जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि सत्य के अहाँ देख सकलहुँ हेँ। हम तऽ मसीह के थिकहुँ हेँ आ जे किछु हुनक छनि ओ हमर अछि। वा हमर स्वयं भऽ जाइत अछि, किएक तऽ हमरा सब मसीह पर विश्वास राखैत छी। अर्थात ओ हमरा सबटा ओहि बातक दऽ देने छथि आशीषक रूपमे जे हुनका लगमे छनि। आ मृत्यु सेहो एक रोज हमरा सभक जिंदगीमे आयत, एहिमे संदेह नहि, मुदा मसीहके प्रेमसँ मृत्यु सेहो हमरा वा अहाँके अलग नहि कऽ सकै छी, जँ अहाँ सतरूपे प्रभुके अपन उद्धार कर्ताक रूपमे ग्रहण कयने छी। सब बातक लऽ कऽ हमरा सभक आनन्द उठेबाक अछि, दुःखसँ सेहो आनन्द उठेबाक अछि, जेनाकि हमरा लोकनि याकूबक एहि पोथीमे एहि बातक सीख रहलहुँ हेँ। बड सतावल गेल संत पुरुष जे सब छथि, जे एहि धरती पर रहैत छथि, हुनका जँ अहाँ नजदीकीसँ देखबै तऽ पायब कि अन्दर मोनसँ ओ बड आनन्दित रहैत छथि, किएक तऽ हुनका मालूम छनि कि प्रभु हमरा संगे छथि आ जहन हम एहिठाम एहि संसारसँ विदा होयब तऽ अपन प्रभुके लगमे जायब। एहि दुआरे ओ रोज प्रार्थना करैत छथि कि हे प्रभु, हमरा अहाँ अपनामे आनन्दित रह दियौक। जेनाकि हम आरम्भेमे बाजने छलहुँ हेँ कि याकूबक पोथी बड व्यवहारिक पोथी अछि आ जे धनिक छथि ओ अपन हीनताक ऊपर गौरव करथि, किएक तऽ ओ घासक फूलक जकाँ भस्म भऽ जेताह। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 10 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ जहिया हम अपन एहि बातक प्रक्षेत्रमे जाकऽ देखैत छी तहिया तहिया हम एहि पदक स्मरण करैत छी। एहिठाम जतेक मुकाम बनल अछि ओ सब धनिक धनिक मनुखक नामसँ छनि। ओ सब अपन अपन कालमे बड नामी लोक छलाह, मुदा आब ओ सब नहि छथि आ नहि आब हुनक प्रभाव वा हुनक संभाषण एहिठाम छनि आ नहि हुनक प्रभावक कारणे लोक सब डेराइत छथि, मुदा सब किछु वीरान भऽ गेल अछि। हुनका सभक मुकाम अनेरे एहिठाम एहि धरती पर धैल छनि। ठाढ़ भऽ कऽ ओ मुकाम सब जेना बाजि रहल छथि कि देखियौ आब हम खत्म भऽ गेलहुँ हेँ, आब हमरा पुछबैया केओ नहि छी के। किएक तऽ धनिक मनुखक घासक फूलक जकाँ एहिठामसँ अनेरे जाय पड़तनि, जेनाकि हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे देख रहलहुँ हेँ। आ जहन सुरुज उगैत अछि आर लू चलऽ लागैत अछि तहन घास मुरझा जाइत अछि, फूल झड़ैत अछि आर ओकर शोभा नष्ट भऽ जाइत अछि। एहि तरह धनिक आर हुनक पूरा व्यापार नष्ट भऽ जाइत अछि। याकूबक पोथी तकर 1 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लगमे पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। किछु बरख पहिने हमरा ई अवसर भेटल छल, अर्थात एहन अवसर भेटल जे बहुत कम लोकक भेटैत छनि। प्रभुके एकटा महान दास एहिठाम अपन गवाहीके राखि रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि हम एकटा प्रसिद्ध एहन कलाकारसँ भेंट कयलहुँ हेँ जिनक नाम सम्पूर्ण दुनियामे छनि, अर्थात हुनका अपन सुन्दरता पर बड गर्व रहनि, ओ बड सुन्दर छली। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि विश्व सुन्दरी ओ छली आ हुनका ई प्रमाण पत्र सेहो भेटल रहनि। हमरा अवसर भेटल हुनका संग गप करऽ के, प्रभुक महान दास बाजि रहल छथि, मुदा आब ओ वृद्ध भऽ गेल छली आर हुनकासँ गप कऽ रहल छली। ओ कहलनि कि देखियौक, हमर सुन्दरता तऽ नष्ट भऽ गेल। कहिया हम एहनो काल छल कि हम सम्पूर्ण संसारक सर्वश्रेष्ठ सुन्दरी बनल छलहुँ हेँ, मुदा अखन देखियौ हमर हाड़ मौस सबटा सूखि गेल अछि। ओ अपने बाजैत छली आ हम हुनका लगमे बैसल छलहुँ हेँ। ई हम अपना दिससँ नहि, मुदा प्रभुक महान दासक दिससँ बाजि रहलहुँ हेँ, मुदा एहिठाम मैं शब्दक प्रयोग अछि तैँ हम मैं शब्दक प्रयोग कऽ रहलहुँ हेँ। तहन ओ बचावल गेलाह। अर्थात एहिठाम बाजैत छथि कि प्रभुक महान दास जहन हुनकासँ गप करनाइ आरम्भ कयलथि तहन ओ टूटि गेली आर कहली कि देखियौ, प्रभुके पोथीके जतेक महान शिक्षा छल ओहि सबटाके तऽ हमरा ग्रहण करबाक रहैक, मुदा हम ग्रहण नहि कयलहुँ हेँ। हम ततेक संलग्न भऽ गेल छलहुँ एहि संसारसँ, असंसारिक बातसँ, जे विश्वविख्यात बनबाक लेल हम सब किछु कऽ देलहुँ हेँ। मुदा जहन प्रभुक वचनक देखै छी तऽ एहिठाम पाबै छी कि सब किछु घासक जकाँ सूखि जायत आर घासक फूलक जकाँ मुरझा जायत आ एहिठाम किछु बचल नहि रहतैक। अर्थात जाहि विद्यालयमे हमरा लोकनि विद्या अध्ययन कऽ रहलहुँ हेँ ओ सकारात्मक अछि। अर्थात प्रभुके विद्यालयमे हमरा लोकनि छी आ प्रभुक वचनक अध्ययन कऽ रहल छी, ई बड सकारात्मक अछि, ई कहियो नष्ट नहि हैत। और एहि बातक लऽ कऽ हुनका हृदयमे बड असरा भेटलनि। ओ कहली जे नहि, आब हम अहाँक लगमे आयब आ प्रभुक वचनक सीखब। कालांतरमे ओ प्रभुके एकटा बड नीक विश्वासिनी बनि गेली आर प्रभुके लेल काज करनाइ आरम्भ कऽ देली। जहन मनुक्खके ज्ञान भऽ जाइत अछि तहन हुनका नजरिमे धनक महत्व आर नामक महत्व बड कम भऽ जाइत छनि। मुदा जाबे धरि ओ संसारिक रहैत छथि हुनका मोन अर्थात हुनक मोन, हुनक धन आ हुनक सबटा बात संसारिक रहैत छनि। एहि सम्बन्धमे अपन उद्धारकर्ताक संगे प्रगाढ़ प्रेम बढ़ेबाक चाही। जहने अहाँके संतोख भऽ गेल कि प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि तहन इएह संतोख अहाँके सम्पूर्ण संसारमे सबसँ बेसी धनिक मनुख बना देत, भने अहाँ झोपड़िएमे किएक नहि रहैत छी। ई बातक एहिठाम व्यवहारिक रूपमे प्रभुक महान दास याकूब बाजि रहल छथि। परमेश्वर मात्र इएह नहि चाहै छै जे ओ अहाँके एहि बातक प्रमाण दैत, मुदा ओ हुनक वास्तविकतामे जँ अहाँ हुनक धियापुता थिकहुँ हेँ तऽ ओ अहाँके सब किछु प्रदान करऽके लेल तैयार छथिन। अर्थात अहाँके जिन्दगीमे जे धीरजके आवश्यकता अछि ओ धीरज प्रभु अहाँके हृदयमे, अहाँके मोनमे, अहाँके जिन्दगीमे उत्पन्न कऽ देताह। बहुत बात परमेश्वरक परीक्षणक बाद मनुख पाबैत अछि। तैँ हमरा लोकनि जहन एहि अध्यायके दोसर पदक देखने छलहुँ हेँ तऽ ओहिठाम लिखल गेल छल कि जहन अहाँ तरह तरहके परीक्षामे पड़ी तऽ एहि बातक अहाँ बड आनन्द बुझब, अर्थात एहि बातक बड आनन्दक बात बुझब जाहिसँ प्रभुके परीक्षणमे अहाँ ठोस भऽ कऽ सिद्ध भऽ कऽ बाहर आबी। अभिव्यक्तिकरण यह अछि कि जाहि बोझाके लऽ कऽ जाहि प्रसिद्धिमे अहाँ स्वयंके ढालि लेलहुँ हेँ ओ वस्तुतः की अवस्था अछि। अर्थात बड ऊँचा अहाँ जँ अहाँ देखै छी तऽ देखियौक, एहिमे संदेह नहि, मुदा अपन मानवीय कमजोरीके, अपन मसीहके, अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके बड मजबूत भऽ कऽ सुनाबियौक कि देखियौ प्रभु, हम अमुक अमुक ठाम बड कमजोर छी आर हमर जीवाके अहाँ एहि बातक सिखा दियौक जे महत्वपूर्ण बात ओ सीख कऽ दोसरोके जनाबैक आ सिखाबैक आ तकरा हेतु तैयार रहैक। बहुत लोग अचंभा करैत छथि जे बहुत लोक एहि संसारमे किछु एहन अनुभवके सहारा नेने छथि जाहि बातक हुनका सहारा नहि लेबाक चाही। बहुत बरख पहिने एकटा विश्वासी हमरा एहिठाम लिखलाहा, ध्यान दियौक, बहुत बरख पहिने एकटा विश्वासी हमरा एहिठाम लिखलाहा, हमर एक पत्नी अछि जे 20 बरखसँ बीमार छथि आ पछिला 10 बरखसँ ओ पक्षाघातक शिकार भऽ गेल छथि। जे बीमारी खतरनाक अछि आ हुनका अस्पताल सेहो छोड़ि कऽ हम कोना काबी, किएक तऽ ओ सब दिन ओते रहैत छथि, हुनका हम घरमे नहि राखि सकलहुँ हेँ किएक तऽ ओ बड़ बीमार रहैत छथि। एक प्रेमी पिता कोना कऽ अपन धियापुताके एहि अवस्थामे छोड़ि सकैत अछि? ध्यान दियौ, एकटा पातीके हम पढ़ि रहलहुँ हेँ आ हम सेहो जानैत छी जे ओ प्रभुसँ बड़ प्रेम करैत छथि आ ई आदमीके चिन्ता वास्तविक रहनि, एहिमे कोइ सन्देह नहि, किएक तऽ ओ नीक पति छलाह तैँ एहि पातीके ओ हमरा एहिठाम लिखलथि। हुनका लग समस्या सेहो रहनि कि ओ कोना कऽ एहि समस्याके उत्तर खोजैत। हमरा लग एहि बातक किछु उत्तर तऽ नहि छल, मुदा हम हुनका एकटा बात दऽ सकलहुँ हेँ जे प्रभुके वचनक अनुसार अछि। इहो बात हम अपना दिससँ नहि, प्रभुक महान दास एहि गवाहीके लिख रहल छथि तैँ हम अहाँक सन्मुखमे राखि रहलहुँ हेँ। हुनका जिनगीमे किछु एहन भऽ गेल छलनि जाहिसँ ओ परीक्षणमे पड़ल छली, अर्थात परीक्षाक कालमे प्रलोभनमे नहि जेबाक अछि। हम हुनका यह जवाब देलियनि, प्रभुक महान दास एहि बातक हुनका जवाब देलनि जे याकूबक पोथी 1 अध्याय तकर 12 पदमे अछि। धन्य छथि ओ जे विपैतमे दृढ़ बनल रहैत छथि। ध्यान दियौक, शायद अहूँके अहाँक समस्याके उत्तर भेट जायत। धन्य ओ छथि जे विपैतमे दृढ़ बनल रहैत छथि। परीक्षामे खरा उतरलासँ हुनका जिनगीमे ओ मुकुट भेटतनि जकरा प्रभु हुनका हेतु राखने छथि, अर्थात प्रतिज्ञा कयने छथि। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 12 पदके पढ़ि कऽ देखियौ, अहूँके उत्तर भेटत, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि अहूँ कोनो तरहके प्रलोभनमे नहि पड़ू। प्रलोभन वएह शब्द अछि जाहि शब्दक प्रयोग हमरा सब पहिनहियो बहुत बेर कऽ चुकने छी वा कहियो कहियो एहि शब्दक प्रयोग परीक्षणक लेल सेहो कयल जाइत अछि। ध्यान देबेक, कहियो कहियो एहि शब्दक प्रयोग परमेश्वर परीक्षणक लेल सेहो करैत छथि। प्रलोभन एकटा एहन सटीक अनुवाद अछि, जँ अहाँ एहि बातक बड नीक रीतिसँ बुझि जायब वा एहि बातक समझि लेब तहन अहाँ कहियो प्रलोभनमे आबि कऽ अपन प्रभुसँ फरक नहि होयब। धन्य छथि ओ मनुख जे परीक्षाक कालमे आनन्दित रहैत छथि। ध्यान दियौक, परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि धन्य छथि ओ मनुख जे परीक्षाक कालमे आनन्दित रहैत छथि, किएक तऽ ओ जाँचल गेलाक बाद सिद्ध भऽ जेताह आ जे जिनगीक मुकुट हुनका लेल राखल गेल छनि हुनका भेटतनि। कोनो तरहक परीक्षा जे विशेष कऽ कऽ एहि कथाक बड सार्वजनिक कऽ कऽ देखाबैत अछि, अहाँक मनोभावके, अहाँक निराशाके बदल देत। बहुत बेर हमरा लोकनि परीक्षामे पढ़लाक बाद बड निराश भऽ जाइ छी। हमरा सभक मानवीय स्वभाव अछि, किएक तऽ हमरा सब हाड़ मांसमे छी आओर हमरा सब बड कमजोर छी। मुदा जे 20 बरखसँ बीमार छली हुनक मन किएक नहि कमजोर भऽ जेतैक? 20 बरख कोनो अनेरे काल नहि होइत अछि। मनुख जातिके कने कालक जिंदगीमे 20 बरख बहुत पैघ काल भऽ जाइत अछि। मुदा प्रभुक धियापुता एहि बातक पक्का आश्वासन राखैत छथि जे ओ प्रभुक थिकाह आ प्रभु हुनका बड आराममे राखथिन। तहन हुनकासँ एकटा उत्तर हमरा सेहो भेटल। ओ किछु कालक बाद पुनः हमरा एहिठाम रेडियो कार्यक्रम सुनलाक बाद चिट्ठी लिखलाह आर बजलाह कि हँ, अहाँ जे बातक बाजने छलहुँ हेँ हम हुनका जिनगीमे देखैत छियनि। किनका जिनगीमे? तऽ हुनक पत्नीक जिनगीमे। ओ बाजि रहल छथि कि सांसारिक रूपे ओ बड़ तकलीफमे छथि, हुनक बाह्य जिनगी बहुत बहुत तकलीफमे छनि, मुदा ओ अन्दरसँ बड़ प्रसन्न छथि। किएक तऽ जहन हुनकासँ आइ भिनसरमे गप कयने छलहुँ हेँ तऽ हमरा बाजली कि हम जानैत छी कि हम परीक्षाके कालमे पड़ल छी आ प्रभु हमरा सङ्गे छथि आ एहि परीक्षाके कालसँ जरूर प्रभु हमरा एक दिन निवारण कऽ देताह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ बहुत लोक निराशावादी भऽ जाइत छथि, परमेश्वर हुनका अपन वचनसँ आशा दैत छनि। बहुत सत्य ततेक कड़ुआ होइत अछि, ततेक कठिन होइत अछि, जकरा सामना करनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ छै। अर्थात ओहि सत्यक लऽ कऽ आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक सन्दर्भमे उमरि भरि लोग अपन अपन आत्माके लऽ कऽ भटकैत रहैत छथि। एतबे नहि, बहुत लोक ततेक निराश भऽ जाइत छथि कि आत्महत्या करबाक लेल सेहो तैयार भऽ जाइत छथिन। आजुक समाजमे हजारों हजार युवा सब एहि तरहक परिदृश्यमे पड़ल छथि, एहि तरहक दुर्दशामे छथि आ हुनक परीक्षण भऽ रहल छनि। हम हुनका सबसँ कहबनि कि आत्महत्या करनाइ कोनो समस्याक समाधान नहि छनि। किछु लक्ष्य नहि अछि, जँ अहाँक जिनगीक इएह लक्ष्य अछि तहन हम की बाजि सकलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास कहैत छथि कि अहाँ अपन निराशाके महानतम बेरामे आबि कऽ वादी संवादी नहि बनू, मुदा प्रभुसँ सोझा सोझी प्रार्थनामे चलि जाउ, अर्थात घुटना पर चलि जाउ आ प्रभुसँ कहियौ कि प्रभु, हम एहि परिस्थितिके नहि बुझि रहलहुँ हेँ, किएक हमरा जिनगीमे एहि तरहक परिस्थिति आबि गेल अछि। जँ अहाँ सेवो कऽ रहल छी आ एहि तरहक तकलीफमे पड़ल छी तऽ अहूँके काज इएह अछि। आ जहन विश्वासक परखल गेल अछि तहन अहाँ एहि बातसँ आनन्दित भऽ जाउ। चारू कात अन्हार अछि, कतोसँ टिमटिमाइत दिया जरैत दूर दराजसँ देखाइ नहि पड़ैत अछि। निराशाके महान काल दऽ कऽ अहाँ जा रहलहुँ हेँ। ओहि कालमे परमेश्वर जँ के जँ अहाँ धियापुता छी तऽ इएह ओ आखिरी काल अछि जतऽ परमेश्वर अहाँके निवारण के पठा देथिन। ओ जेना कि भजनकार कहैत छथि, भजन 30 तकर 5 पद के देखियौ हमरा संगे, प्रभुक क्रोध क्षण मात्रक लेल होइत छनि। ध्यान दियौक, प्रभुक क्रोध क्षण मात्रक लेल होइत छनि, मुदा हुनक कृपा जीवन पर्यंत बनल रहैत अछि। काननाइ साँझ के आबि कऽ सकैछ, मुदा प्रभातक संगे उल्लास आ तकर आगमन होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि भजनक पोथी 30 भजन आ तकर 5 पद में देखै छी। एहिठाम याकूब बाजि रहल छथि जे ओ जिनगीके मुकुट पौताह, किएक तऽ एहि बातक प्रतिज्ञा ओ अपन प्रेमीसँ कयने छथि। हमरा सब हुनक प्रेमी छी। एहि संगे प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि, प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि हम ससंग अहाँसँ प्रेम कयने छी। ध्यान दियौक, ओ बाजि रहल छथि कि हम ससंग अहाँसँ प्रेम कयने छी। एकर अर्थ इएह भेलै कि हम अहाँसँ अन्तरंग प्रेम कऽ रहलहुँ हेँ। हमर प्रेम कोनो काल्पनिक नहि, हमर प्रेम कोनो भावनात्मक नहि, हमर प्रेम सकारात्मक अछि, साकार अछि। एतद अहाँ एहि प्रेमके अहाँ देख सकलहुँ हँ जहन अहाँ संख्यात्मक भऽ कऽ नहि मुदा प्रायोगिक प्रायोजित सत्यके व्यक्तिगत जिंदगी के अवधान में आबि कऽ व्यक्तिगत रूपे एहि बातक अनुभव करबैक कि मसीह आब अहाँके जिंदगी में आबि गेल छथि। जेनाकि आरंभ में हम अहाँ से बाजने छलहुँ हेँ कि याकूब बहुत बातक व्यवहारिक रूपे बतौने छथि, ओ काल्पनिक नहि छथि। अर्थात ओ एहि बातक सत्यापित कऽ रहल छथि कि प्रभुक सानिध्य अर्थात यीशु मसीह के सानिध्य में जँ अहाँ आबि गेलहुँ हेँ, हुनका लेल जँ अहाँ बाट जोहि रहलहुँ हेँ, तहन अहाँके निराशा नहि भेटत आ जे हुनका जिंदगीके मुकुट भेटबाक छनि से हुनका भेटबेटा करतनि, किएक तऽ जिंदगीके मुकुट प्रभु यीशु मसीह छथि, ओ अहाँके देबाक लेल तैयार छथि। पवित्र पोथीमे बहुत प्रकारक मुकुटक विषयमे बखान कयल गेल अछि। ओ सब विश्वासी हुनक विश्वासक लेल इनाम देबक लेल छनि। मुकुट उद्धार नहि अछि, मुदा ई एकटा इनाम अछि आ तकरा इनामके प्रतिनिधित्व करैत अछि। ई एहन किछु बात अछि जे व्यक्ति विशेषके देबल जेतनि। उदाहरणार्थ एहि बातक एहि तरह देखल जा सकैछ। एक नगरीके एकटा अनजान लड़का आलोपित भऽ गेलाह, अर्थात लोग हुनका खोजनाइ आरम्भ कऽ देलनि जे कतऽ गेलाह, मुदा ओ नहि भेटलनि। कालांतर में केओ खोजि कऽ हुनका आनि देलखिन आ के आनि देलखिन ओहो अनजान रहथि। तहन हुनका एकटा इनाम भेटलनि, अर्थात स्वर्ण पदक भेटलनि। मुदा एहि बातक ओ प्रदर्शनी कयलथि आ लोग बुझि गेलाह कि महान छथि। एकटा आओर उदाहरण लियौ। एहिमे बताओल गेल अछि कि एकटा एहन अनजान नेन्हा रहथि जे बढ़ि कऽ खूब पैघ भऽ गेलाह, अर्थात ततेक नीक खिलाड़ी भऽ गेलाह कि हुनका विश्व खिताब भेटलनि। मुदा ई पिता भेटला के बाद अर्थात विश्व में सर्वप्रथम भेला के बाद हुनक अनुबंधन बहुत पैघ पैघ कंपनी सबसँ भऽ गेलनि जे हुनका हस्ताक्षरे मात्र करबाक लेल लाखों लाख टका दैत रहनि। एतद अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ई तऽ इनाम अछि, ई तऽ मुकुट अछि। मुदा जे मुकुट प्रभु अहाँके दऽ रहल छथि हमर मित्रवर, ओ विश्वासक मुकुट अछि, एहि धरती परहक मुकुट नहि अछि। प्रभु यीशु मसीह हुनका लेल एकटा एहन इनाम राखने छथि। एहिठाम हुनक लड़ाई एहि संसारक शक्तिसँ नहि, मुदा एहि संसारक दुष्ट शक्ति आर दुश्मनक ओहि विधासँ अछि जे विधा मनुखके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि कि ओ जिंदगीके मुकुट पौताह, जाहि बातक प्रतीक्षा प्रभु अपन प्रेम करऽवलाके लेल कयने छथि। हम जहिया कहियो एहि पदके देखैत छी वा पढ़ैत छी, हमर मोन बड गदगद भऽ जाइए। प्रशिक्षण मात्र वह थिक, अर्थात ओहि तरहके प्रशिक्षणमे जाहि प्रशिक्षणके अहाँ लऽ रहलहुँ हेँ, प्रभुके परीक्षणमे अहाँके उत्तीर्ण होयबाक अछि, अहाँके पास करबाक अछि। बहुत विश्वासी भेटैक वा कम भेटैक, सुखदायक भेटैक वा दुखदायक भेटैक, अहाँके सबठाम अपन विश्वासक थामि कऽ रखबाक अछि। दोसराके देख कऽ अपन विश्वासके कमजोर करबाक जरूरत नहि अछि। एहि बातक ऊपर एहिठाम याकूब जोर दऽ रहल छथि। ओ बता रहल छथि कि स्वर्गीय पिता जे अहाँसँ एतेक नेह राखैत छथि, अहाँ हुनका संगे बनल रहू। आरंभ में हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि यैह याकूब जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता आ मसीह मानि रहल छथि, पिता परमेश्वरक एकलौता पुत्र मानि रहल छथि, आरंभ में यीशुके मसीह मानबाक लेल तैयार नहि छलाह, उद्धारकर्ता मानबाक लेल तैयार नहि रहथि, किएक तऽ हुनका तऽ ई भेल रहनि ई तऽ हमरे घरमे जन्म नेने छलाह, ई कोना परमेश्वरक पुत्र भऽ गेलथि। हमर पवित्र पोथी एहि बातक बताबैत अछि कि जतेक मुकुटक विषयमे बखान कयल गेल अछि ओ पढ़बाक अवसर अहाँके भेटल होइत वा अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। लगभग सब बातक विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे बखान भेटैत अछि। मुदा जे ज्ञान प्रभुक अछि आ जे ज्ञान रूपी मुकुट पवित्र पोथीसँ अहाँके भेटैत अछि तकरा लेल विशेष चिन्ता करबाक जरूरत अछि। बड साधारण उदाहरण यह थिक जिंदगी के, अर्थात अहाँ बड साधारण भऽ कऽ, सामान्य भऽ कऽ, सहज भऽ कऽ, सरल भऽ कऽ, विनीत भऽ कऽ अपन प्रभुके महिमाके ओहि प्रचारक देख सकै छी जे प्रचार प्रभु यीशु मसीह अपन पहाड़ी सनेशमे देने रहथि। पहाड़ी सनेशमे ओ बाजि रहल छलाह कि हम पिताके दिससँ आयल छी, हम अनेरे अपना मोनसँ अहाँके सन्मुखमे नहि एलहुँ हेँ, हमरा एहिठाम पठाओल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि पिताक ओहि महान त्यागके देखैत छी जे त्याग प्रभु यीशु मसीहके जिंदगीके द्वारा सिद्ध होइत अछि। अर्थात पैमाना प्रभु यीशु मसीह छथि, हुनका हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ। अर्थात पिताके मुकुट बनि कऽ ओहि संसारमे आयल छलाह। इएह माप रहैक। मुदा संत पौलुस आगाँ कहैत छथि कि हमरा तऽ बड्ड सावधान रहबाक जरूरत अछि कि हमर इनाम केओ छीन कऽ नहि लऽ जाय, किएक तऽ जाहि इनामक हेतु हमरा सब एहिठाम पठाओल गेलहुँ हेँ ओ बड्ड कार्यात्मक अछि। हमर विचारमे जिनगीक मुकुट वएह थिक। आब तऽ अहाँसँ विदा लैके हमर बेरा भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।